भौजी नि बाजी हमरा से। कथी बकर बकर बजती है? अहाँ तऽ खैने पीने छी तऽ बजाइत नहीं मोने। हम तऽ खैने भौजी बाजू ना। चुप हो ना यहाँ। गे माय गे, केना नि बजै छियै? पूजो के दिन में बात सुनैत रहै छी। कथी भेल तो? ये भौजी, ये भौजी, देखू ना याते भैया कथी कहिए सुगिया के चलना सुता। हाय, केना बजै छी? गे माय गे, देखू ना एकरा हम नहीं छोड़बै। गे माय गे, क्या करही बा काठी वाला कहाँ के बजर खसुआ तोहर मतार हमरा पूजा पर ओइले बैठैने हौ ताइ नि तोरा से हम बजबो भुकबो तब तू दोसरा लगन जेबही सटा। हाँ मारू, हमरा कहै छली मारू। सुता कहै छलै ई अहाँ हाँ, के? सुता कहै छली हमरा मारू। गै माय गै, बियाह करबे तू दोसर, दोसर बियाह करबही तोर बियाह बियाह करबही। हमर घर बिगाड़े वाला तोहर मतार आ तू तू दुनू मेल क के हमरा फंसबै छै, पूजा पाठ ने लटकबै छै, तू दोसर छौरी में गिल जाइ छी। गई my गई, सुइत के फोटो खिंचबही तू? अथी ले, ले। तू हमरा घर वाला के घर याई दीदी, हमरा घर वाला के दीदी उहे कहिया हमरा यानी सुनू ना। कथी आब कथी सुनू? अतऽ आउ, वएह लड़की है जकरा जरा माय मिल के पैसा दऽ के फोटो खिंचबेने छल दुनू कोई पे झगड़ा लगबला, तऽ अहूँ के दिमाग नहीं हवे। ई लड़की है? हाँ। तोरा पैसा के बेसी कमी भ गेल हौ। हमरा कहन हमरा घर में नौकरी कर, बर्तन माज, हम दै छु पैसा। तू माय के कहाँ कहाँ गइले हम? तऽ कहले हमरा घर वाला जोरे सटिया छियै। तऽ हम छली कहाँ दूना? ये छोड़ी छली नहीं ये लाज नहीं लगै हौ? कुमार अकेला छै बैठल, जाके 10टा बियाह कर लेते। मन तो होय छूट गेल तोरा। तोरा ये ना नहीं सुनबे, ये ना नहीं सुनबे, ये ना नहीं सुनऽ वाली छै तू। आज दिन से जे हमरा घर वाला पर नजर रख ले नहीं तो सीधा आँखि निकाल के हाथ में धऽ देबो, बुझले? पहले अपना घर वाला के समझो ना तऽ हमरा समझाइए। तो चुप, ओकरा देने भिरी छी। तू नहीं बाजी आब हमरा तोरा देखने तऽ आब घिन लगे है, घर वाला कहत लाज लगे जा है। जा जा है पूजा पसा कैला उठला, कथी भेलैया? अहाँके कोनो नहीं हो तऽ बुझल से कथी भेलैया? कथी नहीं है बुझल, कथी भेलैया कह तऽ। अहीं के जे चमची छल गा नहीं हाँ। से हमरा घर वाला जौरे फुसुर फुसुर करे छलै ये। देखलाई हम कहै छलियै छोड़ा के चाल चलन खराब है भऽ गेल तऽ बात नहीं बुझै छलियै, आब देखियौ पकड़े लो। हमरा घर वाला के चाल चलन खराब नहीं छलै, ओइ छौरी के नियत खराब छलै। सुना दो अपना दुनू सास पुतोह मिलकर काम कर तो एकरा मरम्मत कर, हम ओहि छौरी के जाइ छियै मरम्मत करऽ ला। हम कैला अपना घर वाला के मरम्मत करू? तऽ ठीक है गे सुगिया, जे मन में हो से कऽ लीहे। तऽ आइ दिन से जे देखली एको बेर तऽ नहीं हम अहाँके छोड़ि के चलि गेली नहीं सब दिन के लागी चलि जाए। भाग। पूजा पासा नहीं उठा तो तऽ छै कसम खेने जे बजबे तऽ बहु मरि जेतौ, ताहि दुआरे तो बौक छै तऽ ले जूता खो या कसम के साथ साथ जूता सेहो खाओ, मजा लागत। खुश रह, खुश रह, बैसल रह हे रातिो खन का बैठल रही ओतऽ, आ ओहिके बाद काल्हि खुमा संतोषी माँ के पूजा है ओहि नहि आइया। 7 दिन में सातों दिन पूजा करेबै, एकादशी मंगलवारी बुधवारी बृहस्पतिवारी शुक्रवारी सब चीज करा कऽ शनिवारी करा कऽ आ तो सब चूल्ही फूक खाना बनो खो आ जो। तऽ तू कहले है बेटा यहने गति राम गति। कथी बनबै छ? पानी गरम करै छ? ए बुझि गेली, बुझि गेली, नहि बजै छ ताहिके लागि कोनो उपाय करै छ बजै वाला। ए खिचड़ी बनबै छ त ओतऽ जाके हांडी मे आ माय नहि खेता फेरो बनेबो त बढ़िया से लगाओ ना, पसाई लागि त घर में आगि लागि त मारि देतौ बुढ़िया। कथी सब देल हा कथी सब देल हा पानि पानि देबह तब ने बनतै खिचड़ी कि बिना पानिए के बनि जेतै तब आरो कथी देल हा हल्दी देल हा घी देल हा बाप रे बा तऽ घी धान रे कथी करछौ से धुआं धुकुर क क धऽ देलकै ई खाना बनबै छै हाँ खाना बनबे है बना के तऽ देबही नहीं तू सारा धुआ कहीं के होटल में जैते खैते से नहीं भेलौ कतऽ होटल में सब दिन आ जेतै हमरा दुनू कोई के बहू के तऽ पूजा पाठ में लगा देने छी तऽ खाना बनेतै के तऽ नहीं बनेतै तऽ खाना बनो कनिका हमरो खाइ लए दिहे बुझबै ने बेटा हाथ के खैबै ए लैत रही है कहियौ गा घरवाली के कहियौ गा जो कथी कभी गई तू ओकरा घरवाली कथी कहबी सुगिया अबै है तऽ कते जूता लगे है बुझल हो ना सुगिया सुगिया के कहि दै छियै खाना बना दे वाला तोरा ला हेतै खुश रह खुश रह एहने सुधरल रह बेटा बड़े खुशी छी हम बड़े खुशी छी तोरे सुधारल ला एते ड्रामा करै छी जा जा आँच मिझेले फूकी ना जना फूकी दे ना फूक कैला मारे है तोहर घरवाली जे बात कह तोरो घरवाली के बहुत अकिल ने है आब साँझो पड़ि गेलै दीदी आब पूजा खत्म भऽ गेल बुझे मजा आबि गेल खाइ कनी देर आरो बहुत बड़ बड़ बढ़िया बनेने छल हौ जे बात कह ऐया कथी खा के एलियै अरे वाह बड़ी जोर जोर ढकार रही हब की बात भैया खिचड़ी बनेने छलै इहे खेलिए खिचड़ी? हाँ बड़ मन लगलै खाइमे आइ नीक काम केलियै अपने से तऽ की करू दुनू दुनू कोई के घर वाली भिड़ल पूजा पाठ में तऽ अपने दुनू कोई हाथ झरकेबे ने से तऽ है आब कथी करबै मताइरे हते मतारि तेहन तऽ मताइरो के फंसवा सकै छी ने फंसबो सकै छी हाँ केना की केना कऽ के दीदी एकटा बात हम कहू कहू ने जेना अपना और के बुढ़िया फंसा दै है ना पूजा पर बैठा कऽ दुनू घरवाला घरवाली के दूर कऽ दै है तेहने अपनो सब एकटा आइडिया करै छी ने कथी एना करै छी अपनो सब प्लान बना कऽ हाँ। एकटा पूजा करै छी हाँ। आ ताहिमे बुढ़िया के फंसा दे कहबे जे घर के मेन गार्जियन हाँ। से बैठे मन व्रत हाँ। जेके बजबो नहीं करता है उ रति पूजा में बैठल हाँ। अपना सब ओकरा आगा में रोमांस करी डांस कर गई दिया गई ओकरा- बुढ़िया कते है ना हाँ क्या लगलिए दिया बुढ़िया कते जरतै हम तऽ से सोचै छियै पूजा करबै कहिया रुको आइ कोन दिन बृहस्पति ना हाँ। सोम के आ सोम के करबै आ करबै कोन ठाम से कहै छी एहिठाम बैठा कत पूजा ठानि देबै आइए अइय ने आब तऽ राति भऽ गेल। काल्हि ए काल्हि हिनका बाजि के कहबी तऽ नहि होत सोसियाहो नहि सकै छी अहाँके कुछो भऽ जेतै बोखार उखार लागि जेतै तब बजते कहबै के बिहाने में टन सीन भऽ गेलै तब केना हेतै हे कनिया मगर यहाँ के आइडिया जबरदस्त हब हमरा तऽ हाँ, बुझाइया चलू आब केना पूजा खत्म भऽ गेलै काम लगतै ई आइडिया काम लगतै आब पूजा भऽ गेलै गोर लागू आ सामान सब समटू प्रसाद हाँ तऽ चलू चलू चल सब सनी आब देखियौ बुढ़िया के नतीजा केहन होइ है से पहिने करू तऽ बीच में उसरंगियौ ने ओकरा पहिले हो गई दैया गई सबसँ नीक आब तऽ उसरंग देलकै आब कोनो चीज बाकी है नहीं आब कहाँ कोनो बाकी है दैया गई बनेने कोनो चीज बाकी है आठो दीदी देखी तऽ अखनी भऽ गेलै पूजा उठाबऽ तऽ प्रसादी कते उगतायल छियै अहाँ उठाओ तऽ साँझ पड़ि गेलै राति तक होबऽ दियौ आब ई पकड़ू। देखतै तऽ कते जरतै यै हौ नुहरू ना दीदी डांस करब कि टीको लगायब टीका लगा दू न कनिया यै लगा दू न हमरो आइ तऽ हम बड़ खुश छियै आउ कहिया के प्लान है आउ ना आ भैया के अहाँ लगा दियौ हाँ, ई रुकू लगा दै छी आउ ने प्यारसँ लगा दै छी अहाँके चलू चलू ने यै। आओ ना पप्पू।